नमस्कार। अपने सबके भरदुतियाके एकटा विधि बतबै छी, से सुनू। भरदुतियाके दिन बहिन उपास रहैए केने, भायसँ जब जब तक नौत नहि लै छथिन तब तक ओ नहि भोजन करै छथिन। भायके रस्ता देखैत रहै छथिन जे भाय कखन आयत। भरदुतियाके लेल अहिपन दऽ कऽ, पीढ़ी पीढ़ीपर अहिपन दऽ कऽ, अहिपन धऽ कऽ एकटा कठौतमे कुम्हरके फूल, पानके 5टा पात, सुपारी 5टा, ओहिमे बजरी धऽ कऽ, चाँदीके पैसा जे रहैए से धरू, नहि अइ चाँदीके पैसा तऽ ओहिना धऽ दियौ एकटा डॉलर, आ पानि धरू, सिन्दूर पिठार सबटा लऽ कऽ बैसू। तहन भाय आयत तऽ भायके बैसायब, पीढ़ीपर पएर धोआ कऽ पीढ़ीपर बैसायब आ दुनू हाथ पसारि कऽ आँजुलमे दुनू हाथ पर पिठार लगायब, सिन्दूर लगायब, भायके चानन करब, काजर करब, सिन्दूर पिठार लगा कऽ कुम्हरके फूल, पानके पात, सुपारी, पाइ जे रहैए से पाइ सब हाथ पर धऽ कऽ आ ऊपरसँ जल ढारब आ कहब अमुना नतै छै जमुनाके, हम नतै छी भायके, हमरा भायके काँट गरे कुश गरे, जही जीसँ हम बाजी ओहि जीमे हमरा काँट गरे कुश गरे सब गरे, आ नमस्ते नमस्ते कऽ दियौ। 3 बेर नौत लेब, 3 बेर हाथके धो कऽ फेर ओहिपर पिठार सिन्दूर लगायब, फेर पानके पात ओ जतेक सामान रहत से कठौतमे से धरब हाथ पर, फेर लोटामे के जल लऽ कऽ हुनका अमुना नतै छी जमुनाके, हम नतै छी भायके, हमरा भायके काँट गरो कुश गरो, अही जीसँ जैसँ जीसँ बजलहुँ हँ ओहि जीमे हमरा काँट गरो, हमरा भायके नमस्ते नमस्ते कऽ कऽ 3 बेर कऽ लेब। 3 बेर केलाके बाद भायके मिठाइ खुआ देब, ओ बजरी रहत से बजरी खुआ देब, आ भाय जे पाइ देत से अपन पाइ लेब। भऽ गेल ई भरदुतियाके एतबे विधि अइ। भरदुतियाके विधि अपने सबके नीक लागत हमरा सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै आ कहबै जरूर नीक लागत। तऽ जय मिथिला, जय भोला बाबा।